तू शायर है मैं तेरी शायरी तुमसे मिलने को दिल करता है ओ मेरे साजना आ, तू शायर है बाप डांस करैया कहले भैंसी के देखला त डांस करैया शायरी की भेलै हिनका जा कऽ उठन बैठथिन हमरा बैठे देथिन धूप में आय बैठे देथिन नहीं यहाँ पर वहाँ पर जेथिन ना एकरा नहीं मन लगे है त कनिया नहीं मन लगे से कनी ढील हेर देथिन जा कऽ ओइ साइड में तें दुआरे मन लगा रहल आज चुपचाप रहथिन होला नहीं आई हां ढील हेर दै छियै कथी सब खेलियै हन आय जाओ रोटिया खेलन भात किया नहीं बना लेली हाँ चलो ठीक है त मोटका मोटका नहीं फोन उठाबे त छै काम एते नहीं करे पड़ै छै घर के ना त फ्री रहब तब ना उठाए मोबाइल कतौ रहै छै पड़ल आहा सब ठीक है माइयो ठीक है बाबुओ ठीक है सब ठीक है के काम कर बाबू दे के की नाम है बता ना बुढ़िया घर अलगे रहिए कतऽ बैठल हौ? ओनी बुढ़िया अलगे रहे जहाँ जिला तक घुमैत नंबर रहैए कतऽ हौ बाबू के नाम की हौ वार्ड नंबर कते हौ तोहार बा देखै छियै भैंसी के कहै छै वार्ड नंबर कते खौ की नाम आइ है बाबू आइ तऽ पुछियै नहि पूछिए नहीं एतने काम सबके है कि ज्ञान होय के चाही कथी ओकर बाप के की नाम है से जनै छथि बाप के हम माय के नाम पूछे जेहो बात नहीं से बात बूढ़ भऽ गेलै आ बोले के ढंग नहि आबै हिनका धिया पुता है संस्कार देबै नहि नाम लिखा देथिन ना हाँ। स्कूल में हाँ लिख पर कबीर काने पर कबीर काने को पगला गेलै रे बुढ़िया। कंचुन आ बुढ़वा। का हाथ से की दुर्गु को पढ़बैया बुझाइया हाँ, जेना कि अपने बाजन बड़का कु। अथी कले एम ए बी ए कले तेना निकालिए है हिनका नहि कहै छै हम फोन पर बतियाइ छी हमरा बारे में एको बात ने बतिया सकै छी बुझाइ छथिन जेनाकि कॉलेज कऽ के आयल छथिन जेना नौकरी से रिटायर भेलै हन तेना हाँ। ओना रुआब में बोलै छै आ टाइम पर खाना खाना पीना चाही लिखी मिनटे है, मिनटे पर चाय चाही तोरा पैंट कुर्ता खरीद देबौ बुझले सुनै छियै भैंसी के पैंट कुर्ता खरीदतै औआ अपना से बाल बच्चा ला हैया ने भैंसी ला खरीदतै वो एकटा ला पैसा बता। बुढ़ा बुढ़िया के नहीं दी दुकान से बुझ कान तक एकाएक से सौ तक की कहू तामस उठा कर रख दैया हमरा कथी के चार बेर चाय मांगैत रहैया दू बेर का तीन बेर का खाना मांगैत रहैया बूढ़ भऽ जाइ छै तऽ खाली पेटे भऽ जाइ छै की ककरा से बतियाइ छै यहाँ कनिया हाँ ए हमर छाना है नहीं हमर नहिरा के फोन है लाउ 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 कनि छाना से ए, रुकू ने रुकू ना अभी कनिया के मोबाइल लाइयो तऽ हमरा अर्जेंटी बौआ से बात करे के छै कथी बात करबै कहते ने मम्मी हम फोन से कहि देबै हिनका केने लाउ ने हम अपने आपस में बात जब करबै पहिले कहथिन हमरा हम कहि देबै। बतिया दे डोरिया पैंट हमर अहाँ फाटि राखि गेल दियौ हँ फोन my कहैया बात रुकू करला ने बाप पहिले। बेटा कहैया घुसू कु कनिया केने मोबाइल लाउ ने केने अर्जेंटी बात कर हम एक करती बात कर अच्छा ठीक है जल्दी बात कऽ कऽ दियौ हाँ हेलो बौआ रे कनिया जे छै ने से हमरा नहि मोबाइल छुअ दै छौ एगो एंड्रॉइड देख हम मोबाइल नहीं अहाँके छुए दै छी आँय जब भी फोन अबै छै तभी हम बात करा दै छी अभी बाते करै छी अहाँके ना कहै छी कि मोबाइल नहीं छुए दै छै सुनै छी कते जोरसँ बजै छै आँय लगै छै कि जे उ हमर साउस छियै आ ओकर हम पुतोहु देखै छी यही बात करले हम बुढ़िया के मोबाइल नहीं दैत छी एहि ला नहीं दैत रहै छी लाउ, लाउ। आ फाड़ि बाबा देतै मोबाइल। रे मंगल हाँ आ कहलियौ कि हमर ढोरिया पैंट फाटि गेलै है ने ने हम अभी कहबे नहीं कलिए ने कोटा साड़ी उड़ी के बात कोनो बात ई कहथि के डोरिया पैट सरिया पैट कर लगल कि रुक ना, आधा पर मोबाइल लऽ के केकरो कपड़ा लत्ता नहीं लगा कुछ नहीं लगा आब खाली हाथ लके आब बुझली देख आ नहीं लिअ। तऽ की कह देब से अहाँके बुझल सुनू ने यऽ कनि हमरा बात। सब छौड़ा के हाँ, पढ़ा बौआ। दै है रे मंगला एंड्रॉइड मोबाइल लेने है कनिया जे छै देखै छी देखि नहि देखि मोबाइल केला मंगबै छै बुढ़िया में केला ई मोबाइल मंगबै छै एहि हमरा तामस अगर मोबाइल अहाँ लेलियै तऽ हम नहीं चूर देलियै लोरी सिलौटी पर धका तऽ हमर नाम बुधनी नहि आधे पर रहि गेलै अरे हाँ देखली? चूर देबै मोबाइल हाँ हम चूर देबै हमर मोबाइल किया बेटा मंगेतै? के खातर है हाँ रे उ जे छै ने तोहर कनिया नहि देखै छी कते हल्ला करै छै की कहली बौआ मोबाइल लेने अबही कहलियै ने मोबाइल वाले के नहीं ऑर्डर दिए ला मोबाइल कथी ला मंगेतै आइयो की अहाँ के कहै माय छै, पगला गुला गेला सुनैयो नहि दै की छी। केकरा से बतियेतै जे मोबाइल मंगाबैया आँय एको बेर अहाँ कहलियै कि मोबाइल वाला नहीं लेबौ लूटू ने हाँ एगो बात कहबै कहलियै ने नहीं लाबेला तऽ नहीं लाबेला सुनू ने कुछ नहीं लाएब लाबू हाँ। ना कनिया एगो बात विषय एगो बात दूगो बात नहीं जातिया एक गो एक गो हाँ। एक गो के बुढ़बा के दियो ने बात करै ले ई के नहीं बुढ़वा बुढ़िया से मोबाइल हम बौआ छीन लै छै हमरा लए आधा किलो सतुआ हाँ आ ओहिके बाद जे है सब काउल के भूसी पेट हम ढारा दै है। हाँ, हाँ, है, देखी। कते महंगा दै छै सतुआ से बुझल हवे अहाँके सतुआ फतुआ एगो कुछ नहीं ना त हम बालू उल मिटा मिला के सतुआ में धऽ देबै बुढ़वा की माय नहीं खबै नहीं गे। खाई देबै आ देख सुखल के भूसी लीही। कहियो धान के भूसा दू दू बोरा पड़ल है धान के भूसा फाकेला हे, एने सुनू ने छोड़ू ना आ पहले ना नहीं बतिया लेली हम कनी एक कान नहीं बतियलियै हन कनी एक एक हाँ। और बतिया दियन बौआ रे मोबाइल लेबे करिया 1 किलो हमरा ले पाउडर नहीं नहीं है। बूढ़ में पाउडर लेप करतै देखो त 10 गो की देखै छियै अहाँके माय के बात नहि करऽ फरमाइश दै छै। ए, देखी। अभी तक हम एकोटा कुछ नहीं मंगैली बहुत आ माँ चारि फरमाइश महीना देखियौ। कनिया रखू फोन, बात नहीं बात करै करब। छी। नहीं मिलत त पकड़ बेटा कर। अहाँके नहीं है, हमर बेटा है। तो बेटा है त कथी करू? सुनू ने हमरो अधिकार है ओकरा हमरा में। हमरे बेटा के नहीं देल मोबाइल या कनी हमरा बात कर दिया ने। ए, बेटा के देल है त की मतलब? त बेटे ना फोन करे, दोसर तेसर थोड़ा ही करे। केना है लगा के कह दियो ज्यादा कि नहीं, अब काट देले फोन, चल गेले काम में। के नहीं फोन बात करे। लगाइयो ने। नहीं कहले ना, नया बात है त नहीं बात है। कहबै कि जे आधा किलो हमरा ले लिपस्टिक हाँ, मिलैते। आधा किलो सवा किलो काजर आ 1 किलो सेनूर के बेले ना बुढ़िया में लिपस्टिक पाकर देतै। लिपस्टिक कहै छै आ सठौना के दवाइ दऽ कहलही। फोन ने दै छै आ कहलियै फोन दै छै, ने कहाँ नहीं देलही? है एगो मोबाइल आब लऽ के अइतै कि नहि तऽ हम सुनबो नहि केलियै, छीन लेलकै। नहीं लेके एतै, केकरो कुछो नहीं लेते। एगो मोबाइल है हाँ, जकरा एही से जहाँ ए, बात करके हमरा तहाँ धरा। बेटा के दफन के रखू यहाँ आ हम सब ऊपर से यहाँ पर चलि जाइए। नहीं तो बेटा के इहे दफन करत त घर चलेते हिए ना। 9 महीना हमर बहू ओकरा गर्भ में रखलकै आ ओकरा खातिर दुखरा धनिया रजमा कऽ कऽ खेती में कोदारी पारि कऽ किया नहीं, किया नहीं बेटा बेटी के पालै छै त मेहनत करै छै आ कठिन से पालै छै, सब एनते पालै छै। जहिया से ई मौगी आयल जहिया हन, तहिया से तहिया हमरा बेटा के हफना लेलक हन ई। आइया जे 10 साल से जे बैठ के खिलाबै छै से के खिलाबै छै? उहे बेटा ना कि दोसरा तेसरा जे कोई? हमरे बेटा के देल मोबाइल छुला तक नहीं देबो कहले हम ना, नहीं तोहर बेटा के कहले नहीं खरीदल देबो। है। मोबाइल त अब सपना भऽ जेतौ तोरा दुनू सामो के छुए नहीं। झगड़ा नहीं ना कर गए। छुए नहीं झगड़ा देबो। कनिया यहाँ किया हमरा बहू से करै छै? ओकरा परसौती के दे है हैं? पर सौती के देना, सौतीन के देह त एकर कथी बात करियै? नहि हमरा बेटा से नहीं करऽ करऽ देबै। दैया। बहुते भऽ गेलै। नहीं ना बात बात तोरा लोक करै ऑपरेशन छै। में दुखाय लगै हौ। ऑपरेशन हेतौ तऽ से बात मौगी बुझै छै, देखै नहि छी? ऑपरेशन बात करै ओकरा छै कि भेलै केना छै सवेर बौआ। सकाल। बौआ रे, केना छै, खैले कि नहीं खेले, कि अहिया अयबे नहीं अयबे, नीक बेजाय लोक बात करै छै। एगो कहते सतुआ लेने है, एगो कहते भूसल लेने है, एगो कहते मोबाइल लेने। मर तोरी की कोई बात भेलै? तऽ कहबै नहि, बेटा हमर है तऽ हमरो लालसा है कनी कि हमरा मोबाइल जे छै नहीं देबै मोबाइल। परदेश वाला पाइ नहीं के देब केकरो खरीद मोबाइल। कऽ लाबे। हमरे बेटा के देल छै, लेकिन हाँ, हमरा बेटा के देल तऽ रुक ने, ई तऽ हमरा से नहीं, लड़ाइए नहीं, लगै छै। बेटा देखियौ तऽ। हमरा दऽ कऽ गेल। केहन कनिया खानदान छोड़ि छै? दियौ। हैं? छोड़ कथी देबै हम? आ गे, कथी ले तू जोर जबरदस्ती करै छै? हम नहि करै छियै, देखै छियै केहन जे छै से खान एकरा खानदान कुछ के छै। बीस बीस हेतै एकदम तोरा से कुछ खानदानी भऽ जाति के जेतौ सब तऽ लगै छै। हमरा जे है भोगते कहाँ पड़त। भऽ जाइ छै, भऽ जेतै तब ने। तोरे भऽ जेतौ, तोरे भऽ माय जेतै के तब भऽ ने। जेतौ, सब तोरे लगा माय के भऽ मोबाइल। जेतौ, तोरे माय के भऽ मोबाइल जेतौ। के देखले नहीं छी? गे, नहीं ना मोबाइल बात। लेबै। तू ने अहाँ तऽ बीच में डॉक्टर खराब छै, कहलकै मोबाइल लाने। तोरा नहीं बजेला। बुढ़ा बुढ़िया के दुनू के ठास गहीर में मार देबो। नहीं दो मोबाइल। के लाने हमरा मोबाइल। नहीं देबो, नहीं देबो। मोबाइल लेबही, मोबाइल लेबही। बात हाय, करऽ कनिया। बात नहि करऽ देलक। नहीं देबो तऽ गे मौगिया, तोरा 20 बेर कहै छियौ कि एकरा से मुँह नहि लागी दंतरनिया। कैला लगाबै छै मुँह हमरा हम से? फोन कऽ लेतियै जे मोबाइल लऽ कऽ अयतै कि नहि अयतै हमर नहीं बेटा। एतै, नहीं एतै, एतै तऽ सुनबे फोड़ि नहि देबै। केलियै। अगर ललकै तऽ फोड़ि देबै, तऽ देबो नहि। देख लिअ। रखियौ, हमरा एके नहि दऽ दे हमरा बात करै लए। नहीं, आब नहि बात यौ करब। ओहि ब्लाउज में के कैस लेलकै हन मोबाइल? नहीं देबै हम आब। की करबी, ओकरे से है ने? नहीं, हम जहिया बेटा रहत तहिया। ओकर शेयर है तऽ हमर तऽ बेटा छियै। सबुर बान, हमरा जे बुढ़वा पेशी मिलतौ तऽ तोरा खरीद देबौ। हाँ, एक हाथ से छोड़ मोबाइल एकर खरीद देबै। आशा। ई हमरा बेटा के छीन के ई बुझाइया हमर सौंसे बेटा भऽ नहीं, नहीं, गेल। नहीं, हम चमकाबो ई हमरा। 10,000 वाला मोबाइल छै, अहाँके तऽ 500 रुपया भेटत, 500 में हेतै हन चिकन मोबाइल एहिमे? नहीं, सब चीज एक सुनाइ हाथ छै। के मोबाइल लेतै, एक हाथ के मोबाइल लेतै। आ बतियतै केकरा से? से ई मोबाइल लेतै एक हाथ के। केकरा से बतियाबै? बेटा से केना बेटा से नीक बेटा हम नहि बतियाब। हमरा मोबाइल के छोड़। कहले ना नहीं देबो, कहले ना नहीं। रुक, नहीं हमरा मोबाइल। कनिया। ब्लाउज में नहीं छै देबो मोबाइल। मोबाइल। हमरा बुढ़िया के यहाँ जे है एना कऽ कऽ नहि मारि सकै छियै, ओकर से है जिंदा लाश गिरा देबै तो हम। साह है जिंदा तो खरीद ना देथिन एक हाथ के मोबाइल। किया आ नहि कहले ना खरीद सब पूरा देबै? हाथ छोड़ू ने तोरा हाथ बेटा यौ। के कहै छै। हाथ हमर छोड़ू ने हे। हाँ। कहलियै 1 किलो पाउडर लेने है, आधा किलो लिपस्टिक, अब ओहो लैते कि नहि लैते से सुनबो नहि केलियै, बाते नहि करब। बाबू है हमर ऊँच खानदान के, एकर ऊँच खानदान बाबू के। जे है तऽ त मंगालक नहीं साले बाप से। साले बर्थडे मनाबै है। तक मंगालक ने बाप से एहन बर्थडे ओहन मंगालक ने खानदान gift। के अहाँ है। हमर हाथ छोड़ू ने हयौ। आँय? केन कहियो ने जे 1 किलो साबुनो नहीं नेते। हाँ, हाथ 10 में किलो छोड़ि नीचे से देतौ। पर रगड़ रगड़ के नहै है। 10 किलो मंगा दे। हाथ हाथ छोड़ू ने। 10 किलो मंगा दे। हाथ नहीं ना छोड़बौ, हाथ में छोड़ि देतौ ई बरहर जाइ है। हाथ के पकड़ा। हे हे। तोड़ दे, तोड़ दे। के मर बढ़ा दियो। गए। हाथ तो नहीं बढ़ावे ला। हाथ जे तोड़ि देबही तऽ हमर बहू केना पछुआरी धोतै? केन तो धोतै ओ हमरा नहीं मतलब कि तोड़ देबे हाथ बढ़तै त। बाप रे, आबा कऽ देतौ तोरा सोहारी जे खा जा दुनू हाथे से नहीं खा पेता। या या त कन हे। या। लाठी छोड़ू। बाप रे। मोबाइल के ना से चल, मोबाइल भी, मोबाइल भी, मोबाइल भी, तू मोबाइल भी। कमाल के की बुझाइ छौ तोरा?